आइए। कथी भेल? आदमी सबसँ जे अपना सब अपराध सुनै छियै आ सब घरे आके कहैत रही हब तऽ कैला नहि भैयाके समझाबै छियै? चौरी चाचर में देखैत रही मौगी मेहर के तऽ ओकरा सबके हाथ पकड़ि लै है। घर में रही हब तऽ हमरा दुनू के रही हब देव भौजाइ लेखा नजर गरबैत। हाँ यौ दीदी सही बात कहि रहल हवे। जे तो ओकर बियाह हम केना करा दी भैया के? भैया तो जनबे कर छी ललटा है आय, आ ओकरा के देखी तो पसंदो नहीं करी। अब तो सब घर में केला किच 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 ओना करी छ कह तो आइ निकाल ओकर बियाह हम कराई देबनी ताकि के। कहिया? केला कि टाइम होते तब बियाह ओकर करेबे करबे के नहीं। आ हमरा टेंशन है भैया पर आइ आइ गे हमर भैया है तो हमरा टेंशन ना है, तोरा दुनू के बेसी टेंशन भ जाए ना। आइए तो लेलटा बलटा के घरे में रखने रहब, नहीं हो तो पागल खाना दैयो आ एना हमरा सबके नहीं बढ़िया लगै हेब घर में रहिए तो। अच्छा पागल खाना में काजू दही हमर भैया त केना पागल खाना में जतिया? एकर घर ना आयत बड़का हैं, तोरा दुनू के लगे बना देले छोट बड़का घर। आ ओकर बियाह जे कहै छी आइ ने काल ओकर बियाह कराए देबी ना। आइए ओते जे भैया खातिर हम मरे छियै सब कुछ तो फटाइए गेल है, तो आप कथी ला झकै छियै? जब बुझली आधा संपत्ति फटा गेलै हैं, आ भैया ललटा है तो के देखते? दोसर आदमी थोड़े देखते, हमें सब देखबी ना। ये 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 हे ई भैया भाई के गुण गबैत रहू अहाँ सब, छोट भाई भ के एते खर्चा जेठ भ के घुमैत रहे त बड़ निक लगैया। हे हे तो दुन के ना बिरनो नहीं, तो सब घर के काम कर आ जे हमरा ओते सलाह नहीं दे, जे हमरा करे के दिशा हम करबे। जा ए मग तू जा। तोरा नीक बात कह तित लगे तो। जो ना हमरा के लग तित लागत, तित लग लगबित रहे हमरा भैया पर अकलंक द के कि एना हो तो ओना है, एना करिए तो ओना करिए। घर के काम चुपचाप कर, हम बाहर के काम करै छी। सब कहे कि अहाँ लड़ू ना, अहाँ लड़ू ना, आ जब लड़ली जीत गेली तब सब हमरे परेशान करैया, हमरे दुख देमे लागल है। साई बहू के झगड़ा होइ छै तऽ हमरे बजेलक, पुतहु ससुर में झगड़ा भेल तऽ हमरे बजेलक। रे भाई हम यही करे लागी जितलियै आँय? एक तऽ सरकार बजट पठबै छै ताहिमे हमरा लाग किच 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 किच, एते कमीशन हमरा दू तऽ एते हम कमीशन हमरा दू, सब चीज के माथे पर हमी बोक के घूमैत रहू। तऽ आ खुरपी से छील के आ ब्लेड से चीर के आ दिलवा पर लिखने रहियो तोहरे गे नाम गजान। खुरपी से छील के तेरी के एकरा सब ए कुछ खाइत रहै नेताजी छै। हाँ कथी भेल? नमस्कार। नमस्कार नमस्कार। यौ नेताजी, हाँ अहाँ हमर समस्या तऽ बुझबे ने कनिको करै छियै। यौ दुनिया के समस्या हम बुझै छी, अहाँ के एहन कोन समस्या है से हम नहि बुझै छी। गलत बात। हाँ तोरा हम कते दिन से कहै छियौ, अही लागी तोरा हम वोट देलियौ, अही लागी हम अपन वोट तोरा देलियौ कि हमर समस्या नहीं बुझबा। हे तऽ की समस्या है कहबा तब की, नहि तऽ हमरा जाय दा। अपने मने जाय देबा, तोरा जितै नहि छियौ कैला? तऽ जितै नहि छै कथी भेल? का हम इमरजेंसी में छी, बहुत जरूरी काम है हमरा। हम तोरा एक बेर औरो रहियो कहने, कहिया होता है सब कोई के भऽ गेलै, हमरा कहिया होता है? हे मर्दे काहे के तऽ हमरा ला ढौआ के बजट अबै छै कि लड़कियों के बजट अबै छै से तोरा हम करा दिअ? एकदम झूठ, एकदम गलत बात, सरासर तू झूठ बोलै छै नेताजी। हाँ। हाँ मर्दे, नहीं तर तोरा लगिन टॉयलेट बनबे के बजट आबै छौ? हाँ, आबै छौ कि हाँ। ना आबै छौ? हाँ, आबै छै। ए, रोड बनबे के बजट आबै छौ कि ना आबै छौ? अबै छै। नाला नाली बनबे के बजट आबै छौ कि ना आबै छौ? अबै छै। आ लड़कियों के बजट तोरा लय आबै छौ, लड़कियों के बजट तोरा लय आबै छौ, तू सब खा लै छा। अच्छा ठीक है, तऽ लड़कियों के बजट अबै छै ने? केहन बेईमान ना जा। है। ई सब चीज में अगाड़ी रह जा, लड़की के लड़की वाला बजट तू केना चपका देलो? सुना सुना हे हमरा कनिका माथा हमरा घूमि रहल है, चक्कर मारि रहल है। एहि बेर जे लड़की के बजट अतै ने तऽ सबसे पहिले लिस्ट में तोरे नाम लिख देबऽ, होतै ने? एहि बेर के बजट में? हाँ, एहि बेर लड़की के बजट में आ लिख देबऽ। एहि बेर के बजट में जे हमर नाम नहीं लिखल हो लड़की वाला में तो कहि दे तोरा दूरा के माटी कोड़ि देबो हम। ओए तऽ फर्स्ट में तोर नाम लिख देबऽ, अभी हमरा जाय दऽ। हाँ वही लागी तोरा हम वोट दे के न जितलियो। मार दे नहीं तर लड़की के बजट खरीदे पर जेबी में धलैया, छोटका मोटका बजट लगे गाँव में देखबैया। भले कहिए देलिए, अब कहि देलिए, अब अगला बेर में लड़की के बजट तऽ हमर नाम जे नहीं लगत तऽ सार के हम माय बहन से हुली हबै। सब वर्षा में भीज गेलै जे सब गलि गेलै घास, आ घास भेटै न है, आ बहरे में रही छोड़ देलै। ओना कऽ के कहने रहियै जे ये भीतर के धऽ देबै, आ धऽ देने है बहरे में। सुतली जा रही आई गे बहिना, सुतली जा रहली गे बहिना, देखली हम सपनमा। केना छा? कनी हट के रहत ना भैया, भाव भैंस सुरी वो ने बुझी के। ई छोरा ना कथी लागी उ सब बुझिए, ए कहलिए ठीक छा ना। कैला ई नहीं रहै छै घर में से। एक बात कहियो ए कनिया, तू तो पूरे गम गम करी जा। एक रति शरम नहीं लगे हिनका जे भाव होबे एना करी छै। एहिमे शरम के कोन बात है कनिया, तू तो हमरा भाई के परिवारे छो ना। आय तऽ भाई के परिवार भेलै तऽ हिनकर भावो भेलै ना। ए कैला, ए कैला भाई के हमरा परिवार भेलो, हमर भावो भेलो, हमरो तऽ आधा परिवारे भेलो ना। देखली केहन बात बजिहे, सब चीज लागी कहाँ दुन पागल है, ई चीज लागी कहाँ दुन बुधियार भ जाइ हब। ए, तू खिसियाबो करी छो तऽ कते बढ़िया लगी छो। ये ये नहीं सुनी, छोड़ू ना। हे हे हां भैया केना ना कर छ? देखली कि नहीं आवाज से कथी ना करी छी? भैया के दिमाग नहीं है। आई रे ए, कथी कहलियो? सारा त दिन सब बुझित रहले पागल है भैया, आ देखो त ई चीज लगी सारा पागल ना है। आय देखो त केना हमरा बहू के हाथ पकड़ लेलक। देखली कि ने जब अहाँ के गाड़ी में ये ना हाथ पकड़ैया आ यहाँ ने रवि त हमरा सबके साथ की करतै। ओहि दिन रही कनिया के हाथ पकड़ लेले आ ई हमर हाथे पकड़ लेले छोटुआ, तो कौन बड़का गलती कर देली रे? सारे हाथ पकड़ आय आय पकड़ वाला है बाबू तो की क्या त भौजा तो तोर सार हम बुझित रहले पागल छ। पागल है कि तोर बुद्धि सार भ्रष्ट भ गेलो, तू निकल घर से। ए, अपने मने निकाल बे। आई रे बा अपने मने का जाय छी? कह दे तू निकल घर से, तोरे नाम तो लाठी है। सार छोट छे तो छोट से करा। आई कपड़ मंडल फाड़ दी कथी छै। कपड़ मंडल फाड़ देबी रे? नाम लो अरे सार है सार, ए बेईमान वाले केहन छै रे सार? सब चीज में तू फाट ल लेले, सब चीज में आधा आधा ल लेले, खेत में ल लेले आधा, गाछी में ल लेले आधा, घर में ल लेले आधा। सारे तोरा दू गो बहू त तू नहीं फटबे। सार बहू के फाड़ दे, बहू के तोरा दे दिया। तू फटे पर तू सब चीज आधा, बहू कथी तोर पूरा रहतौ। ये करही बा मचरुआ। सार तोरा दू दू गो बहू रहतौ, हमरा एको गो ना। तम दू गो बियाह करै छी त दू गो नहीं तो एगो के ये माय के दिमाग नहीं के दिमाग। सार तू यार हम जाइ छियो भर वाला आदमी के लाबे। कते बुझै छी तू हमरा बुद्धि नहीं है, तू बेईमानी करै छे सार। सब चीज में बेईमानी त कहि लेले, बहू में हम नहीं मानबौ। बहू के तोरा देबे पड़तौ त देबे पड़तौ। सार के जो ना पंच के बोला के लाबै छै, केकरा लाबै छै बोला के हमहूँ देखै छियो कहा दूने एकरा बहू फाटि के दी हम। ए हम नहीं जाने चले जे भैया के मन में एते बात सब चले है। देखलो हा कनिया और चीज लागी कांदन बकले ले यकले ले आ ये सब में कत से दिमाग एते अभी है। गे गे दैया के दैया बहू के ना फटतै ये दीदी। दीदी ओहन हेतै ने तऽ अहें भैया के फाट बजायब हम नहीं। जान तू छोट छा। ए, चुप रे, ई जाइया ऊ जाइया, जो तू सब ओते दिमाग नहीं चल, जो घर में जो। देखी ना अगर एहन बात होती त हम त नहीं जबी ओकरा फाट पहिले ले। दीदी ओहे जा हम कहि दै छियै। ए, जो हम नहीं जबी देखी ना। जो ना हम देखै छी ना केकरा बोला के लाबै हमहूँ देख लै छी। सार के आबे नहीं आए अब सच्चे में पागल कर दिया, पागल नाटक करियो ने। कहा था तोहर नाम कहली के हम आबै छी भर वाला आदमी के बजा के सब उछरे साल दो नाम मारला का। एकटा बात कहियो, तोहर ई झूठे पूछे के पंचायती रहे छ आ झूठे पूछे बात लगी बम बम करत रहे छ, कूदत रहे छ ए? ना हाथ ऊपर। तोरा हम बुझे छियो घुसखाऊ का पंच नहीं बना सार एक के फाट जे मारबू ना त सब लेतगिरी निकाल देबो हम। ए कह दे छ हमरा घुसखाऊ का ए नहीं कहा बुला के ना। कथी ओइ लते तोरा जिताइले छियो? ओइ वार्ड अध्यक्ष छी। वो घंटा अध्यक्ष छी। ओना नहीं करना त नहीं जबो जा। अपने मने न देबो हो सार। बाबू। चल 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 चुपचाप पंचायती हमर कर। कते बुझे छो सब चीज फाड़ देला उ चीज नहीं फाड़ते वो। उ कते होशियार है। वो चीज के ना को बाबा फाड़ चला ना देला। चला ना मरते कहीं के। एते दिन से हम सब बर्दाश्त कर कर रहै छियै, अब आइ हमरा उ कहै है हमरा बहू फाटि दिया लागी। देखियो तो बौआ दुनिया में कतो बहू फटाई है। हे अहाँ के भैंसो सन का हवे, ओकरा इलाज न करब जे बढ़िया डॉक्टर से? ये कतो कतो नहीं इलाज करलकै, कते त जमीनो बिका गेलै आ उ कथी कहै है जमीन फटलै, घर फटलै, गाछी फटलै त बहू कैला नहीं फटलै। देखू एना न सुधरत, एकरा पागल खाना में ले जाओ और भरना कर दू, कुछ दिन रहत आ सम्हरि जात अपने मने। कहियो ये एकरा अब या भैया रे मर या। भाई, हमर भाई है ना। या या ये है सार बैठे देबे के पंच के। बैठ अच्छा, बैठ ठीक है ठीक है। अब कहा तोरे सबके कहा जो इहो छोरा है सब चीज फाड़ देलो तू, सब घर फाड़ देला, एगो घर हमर एगो हमरा भाई के, खेत फाड़ देला एगो खेत हमर एगो हमरा भाई के, गाछी फाड़ देलो। यही सार के दू गो बहू है तो एगो बहू हमरा कैला न फटतै, हमरा एगो बहू कैला न देतै। लो पंच साहब बहू फटाले कहू कहू तो है। भैंसुर होते नहीं एकर। ओ हम एकरा भरि रास्ता समझाबैत अयलियै, हमरा भरि रास्ता न गदैया के मारि मारिते आयल लऽ के आयल। एहिठाम भर भला आदमी एकटा महेशो है। महेश भाई कहा तऽ बहु कतऽ फटै छै? ए तू पागल भगल छ की? आँय? बहू कहीं फटली है? हमरा चाही सब संपत्ति आधा के, नहीं तो बहू के आधा करतै। हाँ, तू सब हमरा बात कहै छ, तू सब हमरा बात कहै छ। एगो बात हम तोरा बढ़िया मुंह से कहै छियो। हाँ। एकरा दू गो बहू है। हाँ, दू आय, गो है, हाँ। एगो बहू हमरा दऽ देतै तऽ एकरा घट जेतै। ए ई कोनो बात भेली? ए एक मिनट रुका, तू हमरा बता पहिले। छोटू हमरा बा ओ ओकरा उम्हर लऽ के गेलियै ने, तू एकटा काम करा, एकरा फुसला पनिया के केहनो के हमहूँ सब ओहिमे सहयोग कऽ दै छियो, आ एकरा लऽ के जा आ पागल खाना में धऽ दा, बुझलो कि ना? अतै ने तो हमहूँ सब ओहिमे साथ देबो, तू कहियो हाँ हाँ ठीक है ठीक है, एकरा लऽ जइहे, ठीक है? हाँ ठीक ला। हाँ तो ई बात सब है ना। महेश भाई हो केम्हर गेला? एम्हर आबा। हाँ तऽ चल ना तऽ उ ए, सुन, बात सब मिल गेलै एहिठाम। हाँ। आ ओते फन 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 नहि करा। बात मिल गेलै ना? बात मिल गेलै कि भऽ जेतै, एकटा तोरा चाही ना? हाँ, हमरा ई ललका वाली लेबै। अरे देबू ना। हाँ, देबू। दुआर देखलो? चल ललका वाली चल। आ रुका ना अभी, ये एकर कुछ शर्त है। कथी? एकर शर्त है कि तोरा एकरा साथे मार्केट जाय पड़तो। हाँ तो जाबे की? हाँ तो मार्केट जाय पड़तो, लेकिन तोरा हम देखो हमरा दुनू भाई में विवाद कुछ के ना है। ना है, हाँ हाँ हाँ। जे भाई कथी से केला नहीं करबी, खाली हमरा भाई आधा हिस्सा चाहिए, बहुत चाहिए हमरा। बस भऽ गेलै, मिल गेल तो। दे ला। हाँ, देबो। तो चल। चल। चल हाँ, मार्केट। एकरा चल। हाँ लगे महेश भाई। हाँ। बात की केली बुझलो? ना। बात की केलिए, ओहि छोटका ओ जे है ने, हाँ, हाँ। ओकरा कहलिए कि एकरा फुसला पनिया के पागल खाना ल जो शहर में, हाँ, हाँ। आ एकरा पागल खाना में धऽ दी है, हाँ। आ वही अपन पागल खाना में रहते, एकरा कहियो लाबे के बात नहीं है। ओए भरना कर देती हाँ, की? भरना। आ वही में सब दिन रहते। सड़ैत रहते। हाँ। ला हम जाइ छी, हमरा बड़ ऑफिस के काम सब हवे। हमरो जाए के, चल चल चल। चल चल। दीदी ओहे के लै छल जैती ने। है चुप, भले पागल खाना में जाके धोई अबै है, 6 महीना साल भर में ठीक भऽ जेतै तऽ फेर घुरि कऽ अपन चलि अतै।